नमस्कार श्रोता बंधु, हम अहाँके बीच एकटा सवाल लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हन कि अपन समाज, अपन गाँव घर, अपन जिला, अपन राज्य, हर जगह हम देख रहल छी कि एहि तरहके न्यूज बार बार आबि रहल यऽ। प्यार मोहब्बत इश्क, ई प्यार मोहब्बत इश्क जे छै बहुत घातक बीमारी छै, घातक बीमारी। एक लेखे बुझि लियौ कि जे लड़का बच्चा प्यार मोहब्बतके पीछे पड़ि जाइए ओकर जिन्दगी बुझियौ कि झण्ड भऽ जाइ छै, बर्बाद भऽ जाइ छै। जेना जे बच्चाके पढ़ै लिखैके समय रहै छै, एकटा बच्चा होइ छै कि सिर्फ पढ़ाइपर ध्यान दै छै आ आगेके लक्ष्य जे रहै छै जे हमरा पढ़ि लिखि कऽ ई काज करऽके यऽ, तऽ ओ राति दिन जे हइ दिमाग लगबैत रहैए कि कोन पढ़ाइ करू कोन नहि पढ़ाइ करू। आ ओ राति दिन जे हइ पढ़ाइएके चक्करमे बेचारा अस्त व्यस्त रहैए कि फलाना आदमी जे बनलै ओहन हम किए नहि बनि सकै छी। आओर राति दिन ओतने बातके ओ सर्च करैत रहैए मोबाइलके जरिए। ऑनलाइन पढ़ाइ पढ़ैवला जे चीज होइ छै, जे नीक नीक तरीका होइ छै मोबाइलमे, ओहि चीजके अपनेलक आओर नीक नीक बात, ज्ञानके बात आओर नीक नीक पढ़ाइके बातो करै छै। लेकिन किछु लड़का बच्चाके देख रहल छी कि पढ़ाइ लिखाइके चैप्टरके बन्द कऽ कऽ आओर प्यार मोहब्बतके चक्करमे लागि जाइए आओर बराबर अपना माय बापसँ ठकैए पैसा कौड़ी। माय, ई फीसमे दिअके छै, ई मे दिअके छै, किताब नहि छै, कॉपी नहि छै। ई बाल बच्चा जे छै गार्जियनके सङ्गे विश्वासघात कऽ रहल छै, तऽ समझियौ कि ओ अपन जिन्दगीके ठोकर मारि रहलै हँ। गार्जियन अहाँके कतेक देर तक बाल बच्चाके पीछे रहतै? बाल बच्चा जवान होइ छै, टेलुक होइ छै, गाँवसँ निकलि कऽ बाजार जाइ छथुन पढ़ऽ लए, तऽ गार्जियन तऽ बाजार तक नहि जेथिन। आओर बच्चा बाजारमे की करै छथि की नहि करै छथि, ओ गार्जियनके थोड़े पता छै। गार्जियनके तऽ बस एतने बात पता रहै छै कि हमर बाल बच्चा पढ़ि रहल हँ, लिख रहल हँ। किछु बच्चाके इहो देखलहुँ हन कि बाजारमे रहि कऽ, हॉस्टलमे रहि कऽ पढ़ाइ करै है। आ पढ़ाइ की करत, 8 गो 10 गो लड़का बच्चाके एकटा संगठन होइ छै जकरा कहै छै गैंग। गैंग होइ छै, ग्रुप होइ छै। ओ ग्रुप सब मिलकऽ जे हइ गाँजा, सिगरेट, भाँग एक जगह बैठ कऽ खाइ छै। कोनो तरहके समस्या होइ छै, जेना एगो दोस्तके सङ्गे कतहु पंगा भऽ गेलै, तऽ ओ ओकरा, ओ ओकरा, ओ ओकरा, ओ ओकरा फोन कऽ कऽ बजा कऽ ओतऽ दंगा फसाद शुरू कऽ दै छै। तऽ एहि तरहके बाल बच्चाके भविष्य अन्धकारमे जा रहल यऽ। एना नहि करबाक चाही। गार्जियनके जे ठकैवला व्यक्ति होइ छै ओ हमेशा खद्धामे गिरैके काज करै छै। कते अहाँ ठकबै? ओ बेचारा अहाँके पढ़ाबै खातिर जी जान बेचारा लगा दै छथुन, अपन कमाइके सबटा पूँजी अहाँमे लगा दैए। कि हमर बेटा पढ़ि लिख कऽ किछु बनय ताकि हमर नाम हुए। लेकिन अपने सब एहन कुपात्र भऽ जाइ छी कि अपन खर खानदान, माय बाप सही समाजके नाम हँसा दै छी। एहन नहि करबाक चाही। एक बार जे इंसानके मनुष्यमे जन्म होइ छै, मनुष्यमे जन्म होइ छै, ओ जानै छी कते तपस्या, नीक कर्म, कते पूजा पाठ, नीक धर्म केने हेतै, तब जाकऽ जे ओकरा मनुष्य जोनीमे जन्म भेलै। आ ओहि मनुष्य जोनीके अगर नीक जकाँ फायदा नहि उठेतै तऽ ओ व्यक्ति की करतै? ओ व्यक्ति की करतै? अहाँके पिछला जन्ममे जे अहाँ कर्म केने रहियै, उएह कर्मके फल भेटलै कि अहाँ फेरसँ इंसानमे जन्म लेलियै। तऽ जँ अहाँके भगवान इंसानमे जन्म दऽ देलखुन तऽ इहो जन्ममे अहाँ एहन कर्म करियौ ताकि अहाँके अगिला जन्ममे नीक जगह भेटतै। मनुष्य जोनीमे जन्म लेनाइ कोनो साधारण बात नहि छै। बहुत तपस्या, बहुत पूजा पाठ, धर्म कर्म करैके बाद आदमीके एहि जोनीमे जन्म प्राप्ति होइए। लेकिन इंसान देख रहल छी कि ओहि चीजके बिसरि कऽ गलत राहमे चलि जाइ हइ, गलत दिमाग लगा दै छै। अहाँ सोचैत होब कि हम गार्जियनके ठकि रहल छी, लेकिन गार्जियनके अहाँ नहि ठकि रहल छी, अहाँ खुद ठका रहल छी आ खत्तामे जा रहल छी। जँ गार्जियनके अपने सब बात नहि मानबै, हुनकर कहल नहि करबै, तऽ गलते राहमे ने चलि जायब। पढ़ऽवला लिखऽवला जे अहाँके उमर यऽ, ओहि उमरमे यदि गलत चीजके सङ्गत धऽ रहल छी तऽ अहाँके भविष्य उज्ज्वल कहाँसँ हैत? भविष्य तऽ बर्बादे ने हैत यौ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि गार्जियन जे बात कहए ओहि बातके अमल करी, ओहि बात पर ध्यान दी आ पढ़ाइ लिखाइ पर पूरा टूटि कऽ ध्यान दी, ताकि आगे चलि कऽ किछु ने किछु अहाँके करबाके मौका भेटय। गार्जियनके सङ्गे कखनो विश्वासघात नहि करबाक चाही। बेचारा दिन राति इकट्ठा कऽ कऽ दुखड़ा धनिया कऽ कऽ अपनेके पढ़बै छथि, लिखबै छथि जे हमर बेटा किछु बनय, लेकिन अपने सब ओहि बात पर अमल नहि कऽ आओर गलतके सङ्गत अहाँ सब धऽ लै छी। हम अपनेके ढोरबा जी बाजि रहल छी। हमर यूट्यूब पर वीडियो चलि रहल यऽ A M film production, Maithili drama company, Jio Mithila, Maithili drama centre आर 10 गो चैनल छै, ओहि चैनल पर उपस्थित छी। अपने हमर वीडियो देखल करू और साथ साथ हमर जे पर्सनली चैनल छै गुज्जर रंगीला मैथिली धमाल, ओहो चैनलके देखू, सब्सक्राइब करू, शेयर करू और घंटीके निशानके जरूर दबायब, ताकि हमर आबयवला वीडियो हर दिन अहाँके पास पहुँचैत रहए और अपने हमर वीडियोके देखैत रहू। और जाइत जाइत हम अपने सबके ई बात कहै लए चाहि रहल छी कि जे बात हम कहलहुँ हँ ताहि बात पर अपने सब ध्यान देब। जँ हम गलत बाजैत हैब तऽ ओहि बातके इग्नोर कऽ कऽ हमरा क्षमा करब, कियाकि यूट्यूब चला रहल छी, एक तरफ चैनल पर ज्ञानके बात बता रहल छी, तऽ हमर जे चैनल छै ओहो चैनल पर चाहै छी कि ज्ञानेके बात लोकके बताबी। ताहि दुआरे हमर चैनलके अपने सब सब्सक्राइब करू, शेयर करू और जे बात कहलहुँ हन ओहि बात पर अमल करू और ध्यान दियौ। और गार्जियनके संगे कखनो अपने सब जे है ठकैके काज नहि करबै हुनका, कियाकि हुनका दिल पर ठेस पहुँचैत है। कियाकि जे बेचारा मोनमे बात रखने रहै छथुन ओ पूरा नहि होइ है, ताहि दुआरे अहाँ जे कहबै तऽ ओकर दिल दुखा जेतै। इएहके साथ हम अगिला वीडियोके साथ अहाँके फेर मुलाकात होब। तब तकके लेल जय मिथिला, जय मैथिली।